मैथिलीके समस्त स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ अहाँ सभक समक्ष जे छै से साहित्यिक यात्रामे नहि, एकटा सामान्य यात्रामे जे छै से हम आयल छी। आइ सब जनतब देने छलहुँ जे एकटा धर्म यात्रामे जे छै से देवघर गेल छलहुँ। देवघरसँ लौट एलहुँ हँ तऽ बहुत हमर श्रोतागण, बहुत हमर श्रोता मित्र सब छथि, ओ सब ई कहलथि जे सर पटनाके जे छै से किछु विहंगम दृष्टि दृश्य सब जे छै से हमरो सबके जे छै से देखाउ जे एखन की पटनाके हालत छै, पटनाके की की केना चलि रहल छै। तऽ एखन जे छै से हम पटनामे आयल छी, देख रहल हेबै एहिठमा जे छै से पेट्रोल पम्प पर जे छै से हमरा सबके फ्यूल लैके अछि, फ्यूल लऽ रहल छी। आ एहिमे देखा रहल छै 107 रुपए 24 पैसा एकर पेट्रोलके जे छै से रेट छै, 107 रुपए 24 पैसा। तऽ कहैके मतलब ई भेल जे सबगोटा जे छै से एहिठमा अपना सब सबगोटा जतेक भी बिहारके जतेक भी मतदाता छी, हम आइ जे ई वीडियो बना रहल छी, हमर वीडियो बनबैके एके गो उद्देश्य अछि, बहुत सुशासन, बहुत सुशासन ई केलक कुर्सी कुमार। एकरा एकर नामो लैत आब हमरा सबके जे छै से आत्मग्लानि बुझाइए। ई अपना आपके जे छै से कहै छै जे हम बहुत पैघ ईमानदार आदमी छी, परञ्च पटनाके जे हम देखलियै हँ जर्जरता, एहि जर्जरताके देख कऽ हमरा सबके ई कहैमे शर्म बुझाइए जे पटना हमरा प्रदेशके राजधानी छी, पटना हमरा प्रदेशके राजधानी छी, ई कहबामे हमरा सबके शर्म बुझाइए। किया किया शर्म बुझाइए? सबगोटा जनै छियै, गाम घरमे जे रहनिहार छी ओ गाम घरक वातावरणसँ त्रस्त छी। शहरमे एहिठमा पटनाके जे जे हालत छै ओहो चीख चीख कऽ कहि रहल छै। रोडके हालत, सड़कके हालत, नालीके हालत, सबटा चीख चीख कऽ कहि रहल छै जे भ्रष्टाचार जे छै से चारू तरफ व्याप्त छै, सौंसे व्याप्त छै, भ्रष्टाचारे भ्रष्टाचार छै। कतहु जे छै से ई सुशासन नाम चरितार्थ नहि भए रहल छै। झूठे ई अपना आपके जे छै से ई एतेक आडम्बर दऽ रहल छै। तऽ कहैके मतलब ई भेल जे एहिठमा हमसब जे छै से सबगोटा लोकतन्त्रा लोकतन्त्रमे जीव रहल छी आओर हमरे अहाँके वोटसँ जे छै से गवर्नमेन्ट ई सब बनबैए। देखलियै हँ कतेक नाटकबाजी केलक सबगोटा, सबगोटा देखलियै हँ। जकरा एगेन्स्टमे ई चुनाव लड़लै आ तकरे सङ्गे जे छै से एखन सटि कऽ चुनावके पश्चात जे छै से सरकार बनेलकै ककरो सङ्गे, आ एखन किछु आओर आर कए रहल छै, ककरा सङ्गे आबि गेलै। आ एहिठमा जे छै से मनमानी कए रहल छै, बदमाशी कए रहल छै, एहिठमका लोकके जे छै से परेशान कऽ रहल छै। लोक एतेक जादा अपसेट भेल छै एहिठमका लाइफ स्टाइलसँ। एतुका पटनाके जे हम देखलियै हँ, राजधानी छी, अन्यो प्रदेशके राजधानी सबके सबगोटा देखैत हेबै, जाइत रहै छी, जाइत अबै छी अन्य प्रदेश, अन्य प्रदेशमे जे छै से सेहो देखै छियै। अन्य प्रदेशमे जे छै कमसँ कम राजधानी जे प्रदेशके छै ओ जेना लखनऊ छै, उत्तर प्रदेशके राजधानी लखनऊ बड़ा सुन्दर लगैए। गोरखपुर राजधानी नहि छै तथापि ओ बहुत सुन्दर छै। इलाहाबाद राजधानी नहि छै परन्तु बड़ बहुत सुन्दर छै, सब चीजके सब व्यवस्था ठीक ठाक छै, बहुत बढ़िआँ छै। परञ्च एहिठमा जे छै से हम जे देख रहल छियै एहिठामका हालत, ई हालत चीख चीखके कहि रहल छै जे हँ जे एहिठमा कोनो भी चीज ठीक ठाक नहि भए रहल छै। सबटा जे छै से एहिठाम मतलब कहि सकै छियै जे करप्शन जे छै से एतऽ बहुत जादा करप्शन बढ़ि गेलै हँ। आ जँ करप्शनके खिलाफ लोकतन्त्रके चौथा स्तम्भ आवाज उठबै छै तऽ देखने हेबै मनीष कश्यप एकटा बहुत ईमानदार लड़का, बहुत नीक, ओकर जे छै से पत्रकारिताके जे असली जे छै से रूपके ओ सामने आनलकै। जमीनी स्तरपर पत्रकारिता केना कयल जाइ छै ओ चीज ओ लोकक सामने आनलकै, तऽ ओ सत्यके सामने आनलकै। इसकुल सही ढङ्गसँ टीचर इसकुलमे नहि पढ़बै छै ओ बात ओ रखलकै। यूनिवर्सिटीके सेशन लेट छै, यूनिवर्सिटीमे बिहारमे जे जतेक भी यूनिवर्सिटी छै, सब यूनिवर्सिटीके सेशन लेट छै। तऽ एहिसँ की होइ छै? छात्रके भविष्य जे छै से अन्धकारमे चलि जाइ छै। ओनाहितो एखन बेरोजगारीके दौर बहुत ज्यादा छै। बहुत न्यू एजके जे छात्र सब छै, ओ न्यू एजके छात्र सब जे छै से दर दरके ठोकर खा रहल छै जहाँ तहाँ। परञ्च एहिठमा जे छै से ओ चीज ओहिके खिलाफ यदि ई बजलै मनीष कश्यप, तऽ मनीष कश्यप परमे जे छै से रासुका लगा देलकै, राष्ट्रीय सुरक्षा कानून। आइ यौ एकटा बात पूछै छी सभगोटा, ईसभ बहुत एकटा गम्भीर विषय छै। जकरा परमे रासुका लगेबाक चाही तकरा परमे रसूका नहि लगै छै, परञ्च एकटा नीक लोक अगर सत्यके सामने अनै छै तऽ ओकरा परमे राष्ट्रीय सुरक्षा कानून। ई सही छै? सभगोटा आत्ममन्थन करबै, आत्मचिन्तन करबै एहि चीज परमे सभगोटा, जे राष्ट्रीय सुरक्षा कानूनके कतेक दुरुपयोग भेलै हँ, जे एकटा बच्चा जेकि बहुत ढङ्गसँ ओ बच्चा जे छै से सब चीज जे छै से गवर्नमेन्टके सामने देलकै। हम तऽ ई कहै छी जे आब तऽ मानि लिअ ओकर चैनल तऽ छै, आ चैनलके जे छै से खंघारि कऽ देखऽ जे राष्ट्रीय सुरक्षा कानून ओकरा परमे लगेलकै हँ, ओ बढ़िआँसँ देखू जे चैनल परमे कतऽ राष्ट्र विरोधी बात ओ केलकै हँ। कतहु नहि केलकै राष्ट्र विरोधी बात। बहुत फर्स्ट क्लास ओ जे छै से सब चीज ओ ट्रांसपेरेंसीके साथ सब चीज जे छै से ओ देखा रहल छलै। तऽ एहिमे राष्ट्रीय सुरक्षा कानूनके की आब कहि सकै छियै? आब देखियौ तऽ एकरा पटना कहि सकै छियै? रोडके किनारे किनारमे जे छै से अतिक्रमण, झुग्गी झोपड़ी सभटा टाँगि टुँगि देने छै। हँ, आ सब दिना जहिया निकलू रोड परमे, कहियो रोडके काज जे छै से बन्द नहि होइ छै। रोड देख रहल हेबै, रोड सड़क बीचमे पट्टीके बगलमे जे छै से देखियौ, एकटा कॉन्ट्रैक्ट केओ आओर केलकै, तकर बाद ओकरा रिपेयरिंग वला कॉन्ट्रैक्ट केओ आओर केलकै हँ। जेना लागै छै कपड़ा सब परमे जेना चेफरी नहि साटि दै छियै, तहिना जे छै से रोडक हाल छै। कतहु कोनो तरहके जे छै से गुड गवर्नेंस नहि छै। इएह छियै पटनाके सुशासनके जे छै से शहर कहि सकै छियै एहिठमा। दोसर बात, एकटा चीज आओर देखलियै, महसूस केलियै हँ जे महगाइ तऽ पराकाष्ठा परमे छै, सम्पूर्ण देशमे छै, परञ्च अपना ई बिहार राज्यमे ई बहुत ज्यादा बढ़ि गेलै हँ। एतेक ज्यादा बढ़ि गेलै हँ महगाइ जे कहि नहि सकै छी। एहि महगाइके जे छै से कंट्रोलमे केना आनब? एहि महगाइके कंट्रोलमे आनैके लेल जे छै से आब कोन तरहके एहिपरमे स्टेप लेल जाय, से हम एखन एकटा बढ़िआँ बात एकटा राखऽ चाहै छी। एखन जेना रबी तैयार भेल हँ, सभगोटाके हम एकटा आग्रह करब सभगोटासँ, गहूँम सभके घरमे भेल हँ, गहूँम धड़धड़ा कऽ तुरन्ते नहि बेच लिअ। ओकरा जे छै से सभगोटा स्टॉक कए कऽ राखू किछु दिन। जखन बढ़िआँ रेट बनतै, तकर बाद गेहूँके बेचब। एखन अहाँ सब जे छै से लोभ बहुत ज्यादा, हम बुझै छी गरीबी छै बिहारमे, बहुत ज्यादा गरीबी छै। बहुत किसान एहन छथि जे ऋण लऽ कऽ जे छै से खेती बाड़ी केलथि हँ। तऽ हुनका सामने ई समस्या छनि जे ओ गहूँम अगर बेच कऽ देथिन नहि, तऽ हुनका इंटरेस्ट बढ़तनि। तऽ खैर, एहन तरहके जे स्थिति अगर अछि तऽ ठीक छै, अपन बेच लिअ। परञ्च जँ कोनो तरहके प्रेशर नहि अछि, तऽ गहूँम या राइ या खेसारी, जे भी फसल भेल हँ, एकरा जे छै से किछु दिनक लेल जे छै से एकरा स्टॉक कए कऽ राखि लिअ। आगू ई बढ़िआँ मूल्य देत। देखबे केलिए हँ, विगत 3-4 महीना जे छै, 5 महीनासँ जे छै से गेहूँके आटा कतेक महगा अपना सब खरीद खरीद कऽ खा रहल छी। आ तऽ ताहि लए कऽ कृषि प्रधान देश छियै, आ कृषक जे छै से सब गोटाके खुआबै छै, आ तहन कृषके ठगल जाइ छै। तऽ ई एकटा जे छै से थोड़े बहुत पैघ एकरा हम कहि सकै छी जे एहि सब चीजके परमे सब गोटा ध्यान दियौ। एहि परमे ध्यान जा धरि सब गोटा नहि देबै, सिर्फ कहि देलासँ, लेक्चर देलासँ, भाषण देलासँ नहि हेतै एतुका समस्या दूर। एतुका समस्या दूर तखन हेतै जखन सब गोटा एहि समस्या परमे चिन्तन करबै, आत्मचिन्तन करबै, ई समस्या आखिर किया आयल छै, किया भए रहल छै। एना किया होइ छै? एकटा चीज हमरा बड़ा आश्चर्य लगैए, अपना बिहारमे सभटा चीज जनैत, सभगोटा जनै छियै जे अगर भ्रष्ट सरकार चुनि कऽ आबि जाइ छै तऽ भ्रष्टाचारीमे जे छै से फेर 5 साल तक जे छै से पछुआ जाइ छै राज्य। परञ्च तथापि चुनाव कालमे सब सभगोटा जेना बुझाइए जे अपन ओहि कालमे की भए जाइ छै, सभगोटा अपना मतके जे छै से दुरुपयोग कऽ दै छियै। दुरुपयोग नहि करब मतके, आ चुनाव आबैवला छै, मतके सदुपयोग करब, हमर इएह आग्रह जे सभगोटा अपना मतके जे छै, अहाँके मत जे छै से बहुत बहुमूल्य अछि। अहाँ अपना मतके सदुपयोग करबै तऽ निश्चित जखन मत अहाँके सदुपयोग हैत तऽ योग्य उम्मीदवार जे छै से चुनिकऽ एतै, आ योग्य उम्मीदवार जँ चुनिकऽ एतै तऽ निश्चित अहाँ सबके जे छै से सभगोटाके ई प्रदेश जे छै से सेहो बहुत बढ़िआँ खुशहाल प्रदेश बनतै। एकटा उदाहरण दऽ रहल छी, सभगोटा जनै छियै उत्तर प्रदेश बहुत पैघ, अपना बिहारसँ बहुत पैघ प्रदेश अछि उत्तर प्रदेश। परञ्च ओहिठमा ओहिठमका जे मुखिया छै, ओहिठमका मुखिया, प्रदेशक जे मुखिया, प्रदेशक मुख्यमंत्री योगी जी, ओ ईमानदार छथि, अपने ईमानदार छथि, तऽ हुनकर जे छै से जे भी एक्टिविटी एखन हम अहाँ देख रहल छियै से बहुत बढ़िआँ हुनकर जा रहल छै। एकरा की कहि सकै छियै? ईसब जे छै से शुभ संकेत छियै भगवान श्री रामके अभ्युत्थानक। भगवान श्री राम जे छै से अवतरित भेल छथिन आ ओहिठमा हालाँकि चुनिकऽ तऽ अयला ओहो योगी जी लोकतंत्रे वला अथीसँ चुनिकऽ अयला हँ, परञ्च ओ एहिमे भगवान श्री रामके कृपा छै, तऽ ओहने उम्मीदवारके चुनाव हेबाक चाही, हमर कहैके ई तात्पर्य अछि। तऽ बेस, आजुक ई छोट छिन सन्देशात्मक एकटा वीडियो अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। ई प्रदेशके जे हालत छै ई देखि कऽ जे छै से आइ हमरा बनबऽ पड़ल। एहन तरहके वीडियो हम नहि बनबै छलहुँ, परञ्च आइ हम बनाकऽ अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। सभगोटा देख रहल हेबै जे पटना जेकि अपना जेकि अपना प्रदेशके जे छै से राजधानी छियै, आ एहिठामका की हालत छै। तऽ बेस श्रोतागण, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। चैनल सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। आओर हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।